बना लेलियै? हँ, बना लेलियै। अहाँ कतऽ बना जाइ छियै अहाँ से दिन? ए अबै है अपने हमर घरवला तऽ जेबै बाजार कनि शॉपिंग करैके लागी। कतऽ गेलियै? पैसा नहि गेल। नहि कुछो करै छियै, कुट्टी सानी लगा देने छियै। खा खा खाउ, हँ खाउ। ए कनि आटा लाबि कऽ दए दहऽ, एहिमे सानि धऽ दै छै। केना केना करै छै, भैंसके खाना नहि भेल छौ। बहुते दिन हमरो पर जाइके मनेलियै। हमरो जाइके छलै, देखू ने, सामान सब लैके छलैए। ए, चलू ने तऽ सब कोइ संगे तीनू आदमी। बाबू गौ। की कहै छै? कथी करै छी? देखै छी ने, भैंसके खाना पीना नहि, तोड़ के रहै छी घरमे, देखै छी जे उल्टा एकोटा सानल छौ। कनि छीट दिए, हम आबै छियौ कनि, बुझलियै? हँ, कतऽ जाइ छै? कखन जेबै, साँझमे? हँ, जेबै कनि कालमे, एतै तब ने जेबै। गाम पर जाइ छियै कनि, सारू नहि छै, कनि साइड के जे छै से तबियत खराब छै। आब देखै छियै आ चलि एबो हम। रौ, तोरो के सब दिना वएह सारहु आ मतलब ससुरारि करबिही। धन माल, हम बूढ़ भेलियै, आब खेती पाथी सब कहिया कमेबही, की करबही? खाद पानि नहि देने छी अखनी देली, हरदम तोहे रहै छी वही पाछा। एगो ओहि पाछा नहि रहै छै, आ कनि तबियत खराब छै साइर के, तऽ देखऽ पड़तौ ने। गाममे छियै, सारू नहि छै। तोरा तऽ ओहिना सारिके कखनो तबियत रहै छै, कखनो कहै छी ससुरके तबियत खराब रहै छै, आइ सारहुके तबियत खराब भए गेल छौ। जे करबै से कर तू। आटा ताटा धा दिअ, हम बैग ला से हम दिया आटा, ओहि पर तोरा सुरता छलो जे ई धन माल केना रहतै, की रहतै? बाप रे बाप, एगो धन माल बापे भरि ने बेटा आइस करै छै, सेहो ने बुझै छी। नया जमाना चलि एल छै बाबू, तोहूँ तऽ चिन्ह ले, देखिए। अच्छा ले जो, लेकिन जल्दी चलाइ हा, अरे धान कमबै लए रहि गेल छौ, हमरा बुते नहि हेतौ ओ सब क्या। फोन नहि केने छै, कहलकै चलि आउ कनि कालमे, ताहि दुआरे। अहाँ अपन कहियौ ने, केना है हाल? हमर तऽ ठीके यऽ। बियाह शादी कहिया करबै? करबै आब कुछ दिनमे, देखै छियै घरके लोक सब। ई सुनै छलै कथा लगै है अहाँके? हँ। कथी लगे? कथा लगै है, बियाह करै छी तहन चाह तऽ करै छी, देखै छियै मम्मी। बुझाइ छै साहु चलि गेलै हेतै, गेट बंद कए दै छियै। आइ तऽ सारि हेतै असगरे घरमे। फोन तऽ केना छलै, हम बाबुओके कहलियै सारू नहि छै गाममे, जाइ छियै, फुल एन्जॉय हेतै आइ। पापा सब खोजै छै। केना करबै तऽ हमरे घरमे बगल करब। अहाँके घरवला कते लकी है जे अहाँ मिल गेलियै ओकरा। सारू। अरे बिनाजू चलि एलै। आर तऽ एतै बैसल छियै? नमस्कार बिनाजू। ए, खुश रहू, खुश रहू। ई अहाँके भिनाजू यऽ? नमस्ते। ठीक है। नमस्ते, बैठ नमस्ते। जियो। कते नीक छौ भिनाजू। बहुते हैंडसम। नहि नीक छियै? नहि, नीक छियै। ना, अच्छा, बाप रे बाप, यौ दुनू गोरा यौ बिनाजू। जाजिम लाबलियै? ए, बिछा दै छी। आँय, अहाँ सब ओहिना बैसल रहियै, हमरा बलो से बैठा के उठबै छियै? अहाँ आयल छी तऽ अहाँके स्वागत नहि करबै? एकदमे की हलिया, एहिमे संगे आरो छै, घरे मे राखि दियौ एकरा बाइक के। कहू, केना की छै? भए गेलै अहाँ सबके खाना पीना? बाप रे, बड़ी नीचे से बैठल। बात करू अहाँ सब, हम कहिए पानी लऽ के अबै छी। ए तरीके छोड़ि न दियौ पानि। रुकू ने, तानि पानि लऽ के आबऽ दिअ ने। अहाँ एते दूर से आयल छी, पानि नहि पीबै? आइ काल्हि चौके चढ़ा पर चाय पानि भए जाइ छै, से नहि बुझै छियै? आ टांगो हाथ आइ काल्हि धोले रहै छै, किया तऽ दीदी गाड़ी के पर नहि यऽ घर पर? एह बाप रे। बौआ ओकर सब तऽ ठीक यऽ? सब ठीक ठाक छै। एक कहने रहे हमरा पहिले तऽ जब भेटल रही ने हाँ, हाँ। तऽ कहे तऽ दीदी के शादी भऽ गेल, हमरा थाहे नहि छलै। ठीके, हम जे अचानक अहाँके लो देख बिनाजू, लिअ। हाथ मुँह रहन दियौ, धूप तरीके हाथ मुँह धोले रहै छै आइ काल्हि। हैये एहिठिन हरा जायत, बुझलियै? अपनो कखनो छटपट यौ ने। बैसू ने अहूँ, धूप हम चाह बना दै छी, बात करू ने अहाँ सब। तब चाय बनायब, बैसू ने, धूप। तुरंत भऽ जेतै। बैठू, लेने आबू। थोड़ी देर बैठ। लेने आबू हम तुरंत। देखियौ, पहिले गर्मी मे तऽ आओर गर्माबै छै हमरा। कहू, अहाँ जे याद करै छलियै तऽ हम जे धरफड़ीमे खाइ छलियै, हम कहलियै जाइ छियै भेटबै। बहुत दिनसँ सारूके घर पर नहि आयल रहियै, आ सारूके नहि देखै छियै। केना गेलै? हम पुछलियै अपना साथी के, कतऽ गेल छी तऽ कहलकै मार्केट गेल छी पैसा लाबे ला। तऽ ठीके छै। गेल छी मार्केट जाइके छै ने आइ। मार्केट जेतै? हँ, ताहि दुआरे। अच्छा, तब तऽ संगेमे हमहूँ चलि जैतियै। ठीके, चाय लाबिए लेलियै। बाप रे बाप, लिए लिए चाय। लिअ। नहि, हमरा हम नहि पीबै। लूना। हे, लिअ ने। किया पियब हम? प्लीज, हम हम पीने छलियै, एलियै तऽ देने छलियै पियै आ लए। बिनाजू कहबे करबै पियऽ ले ने। लिअ ने, कनिए पियौ ने, हलियै, कनिए राखि दियौ तऽ। अहाँके बात मान कऽ हम कहीं के पी लै। लिअ, पी ने लिअ। अहाँके राखि। अच्छा लिअ, बैसू ने अहूँ, एतऽ कनि सटि कऽ बैठू ने। एते दिन पर एलियै। केना कहलकै हाल साल कहू? भरि। अहूँ कनि घुसकू ने, अहाँ ओना किया छुचकै छियै? हमरा देखते तऽ कथी कहत, कहते भिनाजू से बैठल छै। बाप रे, दुनिये देखै छै कि अहींटा देखै छियै? लोकके छोड़ू ने बाप, ओते सोचे के लोग के टाइम छै। है ना अहाँके आइ काल्हि के जमाना में छेबे करल छै। बाप रे, बहुत दिन पर भेटल यौ। कनि अन्न घुसकुन ये देखियौ तऽ आब कते नीक लगै छै अपना के। ये चाहियो ठंडा ये जाय। बिना केना हाल खबर दीदी सबके? हे दीदी के की पूछै छियै, बाप रे बाप। धिया पुता बेटा के केना है? सब ठीक ठाक छै अहाँके? बेटा के लग चलू गेल। तऽ हम जाइ छी, अहाँ से बात करू, ठीक है? जाइ छियै। या हम जाइ छी, अहाँ से बात कतेक करू। नीक लगै छलै ये। कते चिकन लगै छलै आब हमर दुए दीदी गोर- तऽ कते ब्यूटीफुल है, ओहन चिकन दीदी के देने छियै तब जे कहै छियै एकदम छोड़ि कऽ मरै छी, कोनो बात भेल अहाँके? हे अपना घर के खाना 76 के 76 रहि गेलियै अहाँ सब धोप दिन। तोरी के अहाँ तऽ तेहन गप कहि दै छियै ने। कथी कहि दै छियै? बढ़िआँ बात कहै छी ने? बढ़िया तऽ कहै छियै, एतेक धिपले चाय लए कऽ चलि आबै छियै, ठोरो मे फँका भए गेल, बाप रे बाप। सच्चे के हैं? तब कतऽ गेल सारू? सारू गेल कहीं पैसा आने ला, एते नहि जो शॉपिंग करे ले कहियो ने करा देने, तऽ आइ कहले चलू। 3 दिन मने वो पड़ले की बड़ी कहू ठीके बड़ा टाइम पर हमहूँ चलि एलियै ने या। हाँ। हैं, तेरे चाय पी लै छियै चढ़ चढ़ के। चलू तब घरे मे आराम करबै अपने। एते बैठू ने। हे एहिठिना रौद के धाह लगै छै, नहि देखै छियै? रौद कहाँ है कतौ? आइ मौसम बहुते छै। कनि चलू अहाँ मार्केट। हलिए चाय के राखू ने, भए गेल, आब नहि पियब हम। चौक पर पीने रहियै, कते पीबै? अहाँ जे कनिये टा रहियै, अहाँके कतेक लै छलियै हम? कथी बोलै छै कि नहि छै, बोर भऽ गेल, नाक लगले है आब। हे तऽ अहाँ तऽ की नहि सोचि लै छियै, कोरा काट के लै छलहुँ ने। छोट में लै छलियै, अभी अपने सुनते तऽ अहाँ की से की कऽ देत ओ कते मिला गाल नहि कते गाल अहाँके छुबै दुखाय छलहुँ, नहि करू चुना ने। चाटी लै छलहुँ कनिये टा मे। तऽ अहाँ चुमा लेलियै। गो बाबू, गो बाबू गो, केना के बर्दाश्त हेतै? घरवाली हमर छै, साला एकर छी घरवाली ई। तब ई हमरा सब पड़ोसमे भरिसक बात करैत रहै छै, फोन करैत रहै छै, चोरा चोरा ई आबै छै भरिसक, हम नहि रहै छियै ने, मौकाके फायदा उठबै छै ई। आ तऽ कनिये टा रहियै तऽ अहाँके ध्यान दऽ हमरा हम नहि जे बुझलियै, आब मम्मी से पूछऽ पड़तै हमरा। मम्मी से इहो गप सब बकने रही पूछते। सही में हम अखनिये अहाँके देखा दै छी से नहि बुझै छियै? दुखाय तऽ देखी जनजाति के, देखी देखी कते गा ए कथी छै, चिलगम एहन के नमराबै छी। देखी हँसी हँसै छै, किलकिला किलकिला र देखै छियौ तोहर लीला। हम नहि कहैत रहियौ तोरा दाइ एहन छै, हम कहलियै जन्मे से ई मुन खाइ छै। ई तऽ तेहन जासूस छै, छबे करै छै, चुपा छियै ई बेर गो बा हे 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 हे। कनिये टा मे कते अखनियो गाल तऽ अहाँके खाय ओहि ये लखावला। अहाँके ओहिना दुखाइत रहैया, सएह छुबैया तऽ नहि दुखाइया? सब माय से छुबै। माया से छुबैया। घरवाला तऽ आ हम की करै छी अहाँ कहियौ? नहि, ओकर चुमा नहि के मन होइ है अहाँके? मन हेतै ने। ई लखावला कहीं के एखन देखे तऽ नौ छोड़ि के हम मारि मारत ग। मारतै, देखतै तब ने। छेबे नहि करल छै सारू तऽ मारै छै। आब आबिते हेतै ओ। हम तऽ वही खातिर हेबे करै आइयो छियै। दुखाय नहि करू ने, गैस सुनै के मन होइया? सब दिन के फटा के फटा रहिए गेली ग। करै छी कहाँ, गाल छुबै छी हम। जोरे माया के चंडाल, कथी ले छाती के चराक चराक उठबै? नहि रहल जेतै। ए सारू यौ। ए सारू, नमस्कार। नमस्कार नमस्कार, यौ ने बैसू ने तऽ। नहि, एक ना ठीक है, बैठू। आउ ने, यार। आउ ने। हे हाँ, कतऽ बैठू। गेलहुँ? यौ ने। सुनै छियै, आउ ने। बैठ ना, बैठबै, अहाँके डिस्टर्ब हैत गप करी। नहि डिस्टर्ब हेतै, आउ ने। ए बाप रे बाप, अहूँ तऽ आउ। छियै ने। साला कबाब मे हड्डी नहि भए जाइए। कनिया अच्छा या। ले, ठीके छै। बैसू ने, बैसू ने। कनिया। ले बैठबै। नहि, अहाँ कनि ओने घुसै के बैठू ने, हमही एकरा बैठै छी। बाप रे बाप, अहाँ तऽ ततेक सोचऽ लगै छियै ने सारू। गेल रहियै केम्हर केम्हर? जल्दी हमरा टोल पर गेल रहियै। वाह, अच्छा हमहूँ अखनते आबिते छियै। अखनी एलियै? हँ, जस्टे एलियै। की समाचार छै? एकदम ठीक छै, कहलियै। केनी अहाँ चटचटाबैत रहै छी? हे टाइम मिलै छै नहि, देखै छियै बाबू असगरे छै, माल भैंस छै। 4 दिन पर 5 दिन पर आबैत रहू ने। टाइमे नहि मिलै छै सारो, की कहब। एते रहै तऽ नहि आबैके मन कहैत रहियै ने ए, अहाँके। एने सुनू, एते रहै तऽ नहि। हँ, बड़ी नीक हेतै, अहाँके तऽ आओर बढ़िआँ हेतै, हमरो नीके हेतै। बिना जो हेतै कथी बढ़िआँ नहि हेतै? कथी भेल? नहि नहि, कुछो। ए सारू बुझै नहि छै, सारू आबै छै तऽ ओकरा की हेतै? एक एनी आउ ने। हूँ? एतऽ आउ ने, आउ ने एनी, नहि सुनै छियै? देखियौ ने की कहैया। अइ कहै छी। के एतै कोन मन आओर मे कथी लऽ जाइ छियै? एनी सुनू ने, के माछ मांस आनि दियौ ने, भेना जी आयल है। ए, भेना जो गेल छै, माछ माछ तऽ चाहबे करी। आनि दियौ ने। बाप रे बाप, हम यहाँके नहि बुझै छलियै एहन छै। कथी हम कऽ देली से? बाप रे, लेकिन मानऽ पड़त यहाँ। कथी हम कऽ देली? आब छोटे से ओकरे लऽ तऽ रहै छलियै, हम कतऽ रहै छलियै? ओकरे से क्या लेतियै ने, बढ़िया बात रहै ने। दीदी छेबे छेबे देखे में केहन हैंडसम छै। पालल के पोसल के है ना, तब आयल है तऽ कथी करियै? आनि दियौ ने कहीं के। आनि कऽ खियबतियै से नहि हेतियै? हम बाजार जाइ छी से कनिया बहुरिया कतऽ जेतै गो? कनिया बहुरिया घर में रहते, एना के सटि कऽ गप करैत कब रहते। सटि के गप करै छलियै? हम नहि देखलियै, हमरा आँखि नहि छै। कखनो सटि के बात करै छलियै गो? हमरा देखै नहि बात छियै, आन्हर करै छियै हम। हम आन्हर छियै। अहाँके ये एना के गाल पकड़ि कऽ तीरै छल, हम कहियो अहाँके गाल पकड़ल हो? दूरे पे नहि चुपबै, चोरी नहि केने छियै, हमरा तामस नहि चढ़ल छै, हम कहि दै छी। चुपू न प्लीज, चुपू न। एते बजैत चुपू न, होतै। चुपू न। जब नहि हर चीज के बर्दाश्त के सीमा होइ छै, लिमिट होइ छै, लिमिट क्रॉस करै छै यहाँ आरके। ओते कहाँ पकड़ै छलै अहाँ? कखन? अरे यहाँ से हम अहाँ जोर- बनि गेल छलियै ने। जोर Shopping जबरदस्ती करै जाय शादी पड़तै। विवाह नहि ने केने छी। अहाँके इच्छा नहि रहै हमरासँ, हम अहाँके लायक नहि छी तऽ नहि अहाँ करितियै बहुते हमरा से शादी। हैंडसम छै, केना हुनक बजै छी से कहू ने, अहाँ बहुत हैंडसम। केहनो मरद रहतै, ओकर घरवाली एहि तरीका के बजतै हँसतै अपना जीजासँ, बर्दाश्त करतै ओ? तऽ कथी भेल? छोटे से तऽ रहै छलै ओकरे लए ने। आब छोट नहि छियै, आब जवान भए गेलियै। तऽ इएह आब तऽ ककरो बजल घरवाली छलै। छियै यहाँ। तेहन तऽ भेल, गोर लगै छी, जाउ भेल ने। है, भेल है। आनि दियौ ने, आनि दियौ ने, जाउ ने। दिमाग हमर साफ निठा एकदम पतित छियै। चक्कर दए रहल छै, ओ नजर घुरि रहल छै, देखते छियै ओ नजराना। हम हँसि हँसि कऽ, कनि हँसि कऽ कहू आ कनि सटि कऽ कहू। ए, जाउ ने, रस्ते रस्ते जाउ ने, बाजार पर आनि जाउ, जाउ ने। नहि जेबै? जाइ छियै, टांगे मुड़ी लए लेबै, नहि लेबै मांस। मांस नहि लेबै तऽ देखायब आइ हम। बोलू भी नहि। हे आउ ने, बैसू ने। बैठले। सारू बड खिसियाइ छल अहाँ पर, कथी बड़ी जोर जोर से बजै छै। गाल नहि पकड़ू, गाल पकड़ै कान देख लेलकै। हद तोरी के, तोरा ओकरे पर से खातिर उजाड़ अहाँ तनी डरै देख लेलकै। गेलै, सारू के पठेली बाजार तऽ जा। हँ। जब हमरा अयला से अहाँके दुख तकलीफ दैया। खा के जायब ने, भुखले चलि जेबै फेर ने। नहि, अहाँके खुशी रहू, लव बैग लो, हम चलि जाइ छी, आब नहि आब हम कहियो। हे, रुकू ने, खा के नहि। चलि जायब। नन गो बैग नन गो, फेर एतै कोनो से तऽ अहीं पर गुस्सा। हे तऽ बाप रे बाप, देखियौ एतेक दिन से हम एकरा पोसलियै, कोरा काट के लेने रहियै, आ से देखियौ सारू नहि कते रहू, कथी करबै? नहि, कहै छी खा के चलि जाउ तऽ। नहि खायब, हम खा लेबै होटलो मे, बाबू के कहने रहियै, हम तुरन्ते चलि एबै। मांस आने आयल है, फेर ये तऽ घुसियेतै हमरे पर। धोतरी के खायब अहाँ दुनू प्राणी, मौस लायत ओ तेहन कंजर ये, की लायत नहि लायत, देह मे ने हौस लायत। जाइ छी हम। देखू तऽ एते चिकन बिना जो हमर छलै तब चलि गेलै। केहन ही चंडाल लऽ चलि आयल छै नहि।